चीज सब के सब चीज भऽ गेलै घर दुआर के। आइ मनसा के एक रत्ती चिंता फिकिर नहि छै जे कन्ना के हम की करब नहि करब। हे भगवान, केहन हमर कपार देलहुँ। सबके सब चीज घर दुआर भऽ गेलै, हमर किछु नहि भेलै। यौ कतऽ गेलियै यौ? की भेल? आ सुनू ने एम्हर। हे हे भगवान, 2 मिनट चैन से बैस मने नहि होइया जे चैन रह दो, हमरो अपनो रह दो। अरे चैन के की भऽ गेलै हैं? चैन से बैठू, चैन से बैठू। की की कहै छी? की कहब अहाँके हम? हम तऽ सब दिन एतबे कहै छी, लेकिन अहाँ हमर बात सुनै छियै से पहिले कहू ना। हम अपने टेंशन में जी रहल छी, अहाँके बात छै जे की कहू। एहन टेंशन अहीं के या और ककरो दुनिया में टेंशन छै, बुझलियै ना? लोक के घर द्वार बाल बच्चा सबटा भेलै, एक साल पर महापर्व दीपावली होइ छै। अहाँके कोनो अथी दिमागी काज करैया कि नहि, कि फेर तेल पूरा उड़ि गेल या से पहिले हमरा कहू ना। किछु नहि एकरा फुराइ छै जे हम की करब नहि करब से। आया लोकक बाल बच्चा के सब चीज एलै, हमरो एगो बेटी, हमरो आनि कऽ देब ने सब कुछ। नहि लोक फटक्का फोड़ै छै पहिले, ये सब सब कुछ करै छै लोक, दीप दीप के सबटा ओरियाबै छै, घर दुआर के साफ सफाई, कपड़ा लत्ता सब कुछ। लक्ष्मी पूजा के एकटा के जन्मा के रखने छी, ओकर अपन आनब सब चीज करू, बुझलियै ना? हमरा ओकरा बुते नहि हैत कुछो किया कपाट पर के हमरा माथा पर के बोझ एगो धऽ देबै। हल्ला नहि हमर करू। दावा अहाँके। हल्ला नहि करू, जाइ छी हम, व्यवस्था करै छियै, हेतै सब चीज हेतै, पाबनिओ होतै, दीपावलियो हेतै, सब चीज हेतै, बुझलियै? आरो चीज सुन लिअ, हाँ। यदि सब कुछ नहि अइ पूरा केली तऽ एहि से झरुआ देब, सेहो बुझि लियौ। लोक सुनतै, चुप स्थिर सब। लोक सुनतै, लोक सुनतै। ए, हिनका बड़ लाज होइ छनि, कमाइ धमाइ नाम रहे हिनका अथी भेल छनि, से नहि आनि कऽ देत कुछो। कुर्ता लाउ, हम अबै छी, देखै छी कोनो जोगाड़। लाउ कनि कुर्ता दिअ। आ, कुर्ता लाउ, कुर्ता लाउ। लाउ। कुर्ता तऽ सब दिन आनि कऽ दै छै, कथी आनि कऽ दै आँय? हल्ला नहि करू, आस पड़ोस के लोग सब सुनतै, की कहतै जे तब केहन। हे भगवान, कतऽ से आबि गेल? लाउ। लिअ, कतऽ से आबि गेल हम सुनि के नहि छियै, हमरा कान भगवान नहि हल्ला देलक नहि नहि। हल्ला नहि करू, जाउ अस्थिर से खाना बनाउ, हम अबै छी, ठीक छै? खाना बनाउ, खाना खाना बनाउ, कथी के बनाउ सब खाना? चीज आबि जेतै, पाबनि आँय? हड़बड़ाउ नहि, सब चीज आबि जेतै। जाउ अहाँ। हमहूँ देखै छी, अगर नहि आनि कऽ देने सब चीज तऽ जाने से कऽ कऽ राखि देब तोरा, से कहि दै अस्थिर छी। रहू न, अस्थिर रहू न, अस्थिर रहू न, ध्यान दिअ हमरा, कनि शुभ शुभ कऽ जा दिअ। हे भगवान, आ देख ले, आ जे नहि आनि कऽ देलका तब आइ देखा कऽ ठुमा जब गिरा कऽ रहबै एकरा हम। हमको भी नहीं, हमरो लइका ड्रेस पहन के, हमरा हमरा तो ड्रेस किन देलकै लाल वाला, जूता किन देलकै, हमरा चकरी वाला बम किन सब फोड़बे कैल त हम खाली चकरी दिवाली में फोड़े कपड़ा किन देलकै, हमरा नहीं किन देतै किया? तोरा नहीं किन, हां किन देतै। तू चल, तू देखै छी मम्मी के कहै छी। कतऽ गेलै हमर गुड़िया? हम कतेक चीज ओकरा से खरीद खरीद कऽ ओकरा लए रखने छियै, लेकिन अखन तक नहि एलै हन। देखियौ तऽ लोकके बाल बच्चा कतेक खुशीसँ सब कुछ लए आबै छै, एकरा लए हम सब कुछ खरीद कऽ फटक्का खरीद कऽ रखने छियै, मिठाई खरीद कऽ रखने छियै, कपड़ा खरीद कऽ रखने छियै, सब चीज रखने छियै, अखन तक। बेटा, बाप रे, कतऽ गेल छलऽ अभी तक? हँ, खेलै लए? कखन से देख ने, पूरा पसीना पसीना भऽ गेलै सबटा। तखन से तू नहि छलै हँ, हमरा एको रत्ती मोन नहि लागै छलै। कतऽ चलि गेल छलै बेटी? हँ, से पहिले कह ने। देखियौ तऽ कते ई पूरा मुँह के लाल भुजुम कऽ लेलक। भरि दिन ई छौड़ी अपने बौआइत रहैया आ हमरो बेटी के बौआबैत रहैया, छिछियानी लागल रहै छै हरदम। देखी तऽ हमरा बेटी के मुँह केहन भऽ गेल, एतनीटा के चोकरी सन के मुँह, कते सुन्दर मुँह छलै ने। भरि दिन लऽ जाइ हो छिछियाइ लए ने, किया जाइ छही तू से कह ने। हम तखन से खोजै छली जे हमर बाबू कतऽ गेल ने, आ तऽ छिछियानी ढुकल छै तऽ ओ की करतै से पहिले कह ने। नहि तऽ केतनीटा के एक बच्चा के मुँह भऽ गेल चोकरी सन के। हैं, आ तू किया जाइ छी छिछिया बौआइ लगे? दिमाग नहि काज, हरदम छिछिया ने बौआइत रहै छै। अरे हमरा बच्चा के जेहने अपने हाथे तेहने बना के राखि दे। मम्मी, मम्मी सबको सबके कपड़ा किन देलकै, हमरा नहीं किन देलकै। अरे अहाँ लए हम काल्हे खरीद कऽ रखली, अहाँ कहै छी जे हमरा नहि कीन देलक। हैं, अहाँ लए हम सब चीज रखने छी, अहाँ तऽ बैठू, हम अहाँ लए लेने आबै छी। हैं, देखी तोरा लए हम कथी सब खरीद कऽ रखने छियौ। हैं, आ तू उदास छलै हँ तखन से जे हमरा लए मम्मी किछु नहि रखने यऽ। हैं, देखी कते सामान, ई तोहर कपड़ा भेलौ। देखी काल्हे हम खरीद कऽ रखलहुँ अपना बेटी लए सब कुछ। देखिए, ई तोहर मिठाई भेलौ। देखी कोना आ फटक्को खरीद कर राखने छियो। मम्मी, मम्मी, हमरा कपड़ा खरीद दे। चुप, तोरा कथी खरीद दियो का? हैं? जो अंगना घर बहारती से हेबे ना करता, बर्तन बासन धोती से हेबे ना करे छल। ले अंगना घर बहारे ना हिनका माथा दुखाइया आ छिछिया बवाइत रहैया हरदम। ना काज कर पहिले तो दै छी कपड़ा, एक कपड़ा लेती नवका कपड़ा। ले बढ़िया से बाहर से काट लियो, बाहर का रखल कर। हमरा बहुते चीज मिललै। चल देखी त तोरा ला कथी सब। मम्मी, हमरा जरा देने। आ तऽ अखन दिन छै, एकटा हम जरा दै छियौ और साँझ में जराबिहे, बुझलिही? ले जरा दै छियै, हम अपना बेटी के जरा दै छियै। हमर बेटी छुरछुरी छोड़तै। ए, ले एकरा भाजी दे, भाजी। देखी हमर बेटी कते सुंदर से भाजे है, देखी गे। हैं, नीक लागै छौ ना? हैं, हमरा बुझाइया एकरा नजर गुजर कियो लगा देने छै। ने हंसे है, ने बजे है, ने कुछ ने तनाहिते। जो बच्चा सबके साथ खेलिहा, बुझलिही? हम रहै छी अंगना में। जा खत्म, चल चल चल। अब हम फटक्का बारबै, बारी। अरे हम फटक्का बड़ा दै छी फटक्का। आइ गे, तू एकरा फटक्का देलियै बारै ला? हैं, के देलियै एकरा बार लगा? फटक्का फोड़ा तू गे? हैं, फटक्का फोड़ा तू? फटक्का फोड़ा, फटक्का फोड़ा तू? फटक्का फोड़ैया फटक्का के देलियै तू ओकरा? अरे हीरो, खून कर दे, खून कर दे। ए, कते खून कर दे? दिमाग कतऽ गेलै? दिमाग खोपड़ी कतऽ गेलै? कतऽ हैं? गेलै खोपड़ी? बच्चा के कहियो ना मारल के हैं? कहू तऽ। बच्चा केना मारल के? मारबै नै? देखै छियै मुँह लागल जवाब एना के मारै छै धिया पुता के। एहि दुआरे ओकरा मारलियै किया? हैं, किया मारलियै? किया मारलियै? एक रति मनुख नाम के चीज नहि। धिया पुता के डेंगबैया हम चलि जाउ जहाँ बाहर की तऽ ई बेटी आ ई बेटी नहि हैं, अपना मने बुझाइया बड़ काबिल। चल चल, देखा ना रह हंस घर। हाँ, हरदम धिया पुता के मारिते रह। एकरा बार बार एकरा कहैत रहब धिया पुता के घर से भगा दे आ ई धिया पुता के कनबै। तोरा बुझबी ने अपन बच्चा अनकर बच्चा केना छै। सब अपने बच्चा छी। आँय? हरदम हरदम सुनू। अब किया? सुनू ना। मनु जगह। सुनू ना, हमरा नहि मारू, बुझलियै? हम गलती केली, हम अहाँ से माफी मांगे छी। हमरा से नहि, ओहि बच्चा से माफी मांगऽ पड़त। बच्चा के डरबै छी अहाँ। माफी मांगे छी हम। हाँ। नहि मारू, हम गलती केली। कान पकड़ू। एहि के बाद जहिना अपन बच्चा तहिना सब बच्चा। एक से दिन समझा देलहुँ, सारा बात कहि दै छी, एते पढ़ा दै छी, तैयो फेर वएह राम वएह खटोला। हमरा से गलती भऽ गेलै, आब तऽ अहाँ से हम माफी मांगे छी। तऽ हम तऽ कतबो गलती करबै तऽ अहाँके माफ करे के अधिकार। बौआ, अबे ले जाओ हमरा। आब देख लियौ, आइ के बाद फेर ई शिकायत जे हम सुनब तऽ बुझि लियौ अहीं रहबै घरमे आ हम बाल बच्चा के लऽ कऽ चलि जायब। बुझि गेलियै ने? ठीक छै, हम एकरा आब एकरा से ज्यादा हम एकरे मानबै। हँ। बुझलियै ने? चलू, ठीक छै। जेहने ई बेटी हमर तेहने ई बेटी। बस इएह हेबाक चाही। ठीक छै। नमस्कार, हम मोहन सवारिया बेबी पांडे के साथ अहाँ सब समस्त मिथिलावासी के ई सुना रहल छी, ई देखा रहल छी, ई नव नव वीडियो देखा रहल छी जे अहाँ सबके जरूर पसंद एतै। कखनो भी ई चीज ध्यानमे राखब जे जहिना अपन बच्चा तहिना सौतेलियो बच्चा, एकरा कखनो मतान्तर नहि हेबाक चाही। एहि दुआरे हमसब नया नया वीडियो अहाँ सबके सेवामे उपस्थित कऽ रहल छी। तऽ एहि चैनल दीपक उजाला एंटरटेनमेंट के भूलबै नहि, बिसरबै नहि, एकरा लाइक, सब्सक्राइब घंटी के और निशान जरूर दबेबै। हाँ। शुभ दीपावली पर ओकर शुभकामना अहाँ समस्त श्रोता लोकनि के व्यक्त कऽ रहल छी। धन्यवाद।